गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। हम नहाय खायके दै छी जे कते बजेसँ कते बजे नहायब। देखियौ, नहायके तऽ सबेरेसँ जे नहा लेब तऽ तखनेसँ अहाँके नहाना खानाके पाटि भेटऽ लागत। आब लोकिन गृहस्था परिवार छै, लोकके तऽ अबेर भऽ जाइ छै जे भाय भानस भात कऽ लेब। पितराइन ओइ दिन सेहो खाइ लए लोकके रहै छै, कते लोकके ब्राह्मणो खाइ लए रहै छै, तऽ आब सब नहा सोना लेब, भोजन बना लेब, तखन खायब। लेकिन नहि, अहाँ पहिले नहा लिअ तखन भोजन बनाउ। आब ड्यूटी जाइवलाके छनि तिनका तऽ पहिले भोजने बनाबऽ पड़ै छनि, तखन नहाइ छै। नहि तैयो जकरा ड्यूटियो जाइके छै, जे छथिन सोचऽमे जे हम पहिले नहा लेब तकर बाद ड्यूटी जाइवलाके बनाकऽ देबनि, ततऽ नहा लिअ। नहायके एकर जे छै प्रधान आओर मुहूर्त जे छनि से 6 बजेसँ लऽ कऽ 11 बजे दिन तक। 11 बजेके बाद केओ नहेतै तऽ ओकर तऽ अलग बात छै, ओना नियम एकर 11 बजे तक, 11:30 बजे तक दिन तक छै नहायके। तऽ नहा लेब तऽ नीक रहब। ओना भरि दिन लोक नहाइत रहऽ ओकर तऽ अलग बात छै, लेकिन 11:30 बजेसँ 12 बजेसँ पहिले नहायके जितियाके जे नहाय खाय छै तकर दिन होइ छै। नहाय खायमे अहाँ झिङ्गुनीके पात, घेराके पात लऽ जायब, खरी लऽ जायब, तेल लऽ जायब, एक डूब लगा कऽ आयब नदीमे सँ, चाहे घरेमे नहायब तऽ एक बेर पानि ढारि लेब देहपर आओर तखन पात ओछा लेब। पहिले जितवाहनके ओछायब आओर तखन चूल्हो सियारके ओछायब, तखन पितृ सबके अपन ओछायब, साउस माय सबके। जीवित छथि तऽ खाली चूल्हो सियारोके आओर जितवाहनके चढ़ायब। ओइपर पहिले खरी तोड़ि तोड़िकऽ धऽ देबै, तखन आङ्गुरसँ तेल धऽ देबै, चाहे बोतलमे लऽ गेल रहब तऽ एनाकऽ ढारि ढारिकऽ धऽ देबै। बेसी तेल लऽ जायब जे बच्चाके साल भरि लगायब, अपनो पतियोके लगायब, बच्चोके लगायब, जे अहाँके जानऽवला अइ तिनका सबके लगा देबनि। ई तेल बहुत शक्तिशाली, हड्डी मजगूत करै छै। जितवाहनके चढ़ल तेलके ओरिजिनल तेल लोक लेलक, तखन चढ़ा लेब आओर चढ़ाकऽ हुनका उसरगि लेब आओर गोर लगबै, कहबनि हे ने जितवाहन, हम अहाँके आइसँ व्रत चालू केलियै, हमरा शक्ति दिअ, हमरा सहऽके बर्दाश्त देब, हमरा व्रत भङ्गो नहि करब, हमरा व्रत नहि टूटै, हम खर नहि खोँटी, हमरा पुत्रके रक्षा करब। जाहि लेल ई व्रत करै छी तिनका रक्षा करबनि, तिनका बड़ पाइ रखबनि, हुनकर यश बल सब देबनि, यशस्वी रहथिन, हुनकर यश बल देबै, धन धान देबनि कहिकऽ हुनका नमस्कार करिकऽ गोर लागिकऽ आओर एक लोटा पानि धऽ उझलिकऽ सबटा पातके धो लेब आओर ओकरा दहा देबै पोखरिमे, चाहे घरेमे छी तऽ हुनका दहाकऽ कातमे कूड़ामे धऽ लेब। तखन जाकऽ नहा सोनाकऽ फेर अपन निवृत भऽ कऽ कपड़ा लत्ता पहिरकऽ घर आयब। घर आबिकऽ तब जाकऽ पूजा पाठ कऽ चूड़ा दही चढ़ायब। तऽ ओहिना पहिले चीलो सियारोके चढ़ायब, तखन जितवाहनके चढ़ायब। पितृ अइ, माय साउस जीवित अइ तऽ खाली चिलो सियारोके चढ़ाकऽ, पितृके चढ़ाकऽ भऽ, पितृके नहि चढ़ायब, चिलो सियारोके जितवाहनके चढ़ाकऽ भऽ जायत। ओइमे चूड़ा दही गुड़, गुड़ नहि अइ तऽ चिन्नियो चढ़ा लिअ। अमोटो लोक चढ़बैए, मिठाइयो लोक चढ़बैए, चढ़ाबऽके कोनो अन्त नहि छै, मिठाइयो चढ़ा सकै छी। गुड़के बेसी महत्व छै। ओना गुड़ नहि छै तऽ चिन्निये चढ़ा लेब, मिठाइ चढ़ा लेब, अमोट चढ़ा लेब, केरो कते लोक चढ़ेलक। चढ़ाबऽके कोनो ओ नहि छै, चढ़ाबऽ जते चीज चढ़ाउ। चिलो सियारोके चढ़ायल फेक देब कतहु, चील कौआ खा जेतै। जितवाहनके चढ़ायल अपना बच्चाके, पतिके, पुत्रीके, सबके देब। आओर पितृके जे चढ़ायब से सबटा उठाकऽ गोतिया परगोतियाके दऽ देबै, ओ अहाँ नहि खायब। बेटी विवाहल भेलै तऽ से खा लेत, आओर नहि तऽ दोसर परगोतियाके दऽ देबै, नहि तऽ ब्राह्मणके दऽ देबै। नहि पितृ अइ, माय सास जिबिते अइ तऽ खाली चिलो सियारोके चढ़ायब, खाली जितवाहनके चढ़ायब। चढ़ाकऽ तखन जिनकर पितराइन खाइ छनि ओ पितराइन खुएथिन। पितराइनके हुनका माथमे तेल देबनि, खोँइछ देबनि, खोँइछमे पाइ देबनि। आब तऽ पितराइनके नियम चलि एलै जे साड़ी लोक दै छै, साड़ी दै छै, बर्तन भाड़ा लोक दै छै, जे साउसके साथ ही हमर दान भऽ जायत, साउसके साथ ही हम साड़ी दऽ देब, दान कऽ देब एकटा ब्राह्मणके, जे हमर सासके ई प्राप्ति हैत। आओर ई नियम छै प्राप्तिके। नहाय खायके दिन अहाँ सासके लेल जे किछु करब से हुनका प्राप्ति हेतै। आओर पैसो देलक लोक, खोँइछो देलक, फेर हुनका खुआ पिआ कऽ पितराइनके फेर हुनका विदा केलक लोक। खोँइछ तोँइछ दऽ कऽ तब भोजन करायब। मातोके पहिले खोँइछ लोक दऽ दै छै, हुनकर सब पूजा पाठ कऽ कऽ तब भोजन करबै छै। तहिना पितराइनके खोँइछ दऽ कऽ, माथमे तेल धऽ कऽ, तखन जा कऽ बैसि कऽ हुनका पवित्रसँ पयर हाथ धुआ कऽ तखन भोजन करायब। तऽ ई नहाय खायके अपने सबके विधि देलहुँ हँ, विधान देलहुँ हँ जे कोना कोना करब, कते बजे मुहूर्त अइ से देलहुँ हँ। तऽ अपने सबके एहि वीडियोमे नीक लागत ई तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। लाइक तऽ जरूर करब, सब्सक्राइब तऽ जरूर करब। बिसरि गेल छी से नहि बिसरू, जरूर कहू। जय मिथिला, जय माताजी।